जय मिथिला। हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन संदीप यूनिवर्सिटी के सिजौल कैंपस में छी और डॉक्टर संदीप सर, यानी कि जे यूनिवर्सिटी के चेयरमैन छथि, ओ हमरा सब संगे छथि। हिनका से बातचीत करब। चूँकि अहाँ सबके याद हैत कि पछिला साल जे छै से दरभंगा में हिनका सब द्वारा एकटा जॉब फेयर कयल गेल छलै, यानी कि रोजगार मेला, और ओ बहुत सफलतम कार्यक्रम छलै। ओहिसँ बहुत स्टूडेंटके एतऽसँ जॉब सेहो भेटलनि और रास्ता सेहो खुललै, कियाकि नीक एकटा पहल छै और हमरा लगैए कि हर साल और हर यूनिवर्सिटीसँ ई चीज हेबाक चाही, ताकि लोकमे जे जागरूकता छै से ज्यादासँ ज्यादा बढ़ि सकै। तऽ हमरा सब संदीप सरसँ बात करब। सर, पहिले मिथिला मिररमे अहाँके बहुत बहुत स्वागत। बहुत बहुत धन्यवाद स्नेहा जी। रोजगार मेला जे अपने सब केने रहियै पिछला साल, आब ई फेर दोसर बेर छियै जखन अहाँ सब एहि तरहक मतलब मोनमे सोचलियै, तऽ की केना प्लान छै, डेट की छै, केना लोग एहिमे भाग लेतै, ई डिटेल्स कनि अपनेसँ जानऽ चाहब। देखू स्नेहा जी, एहि बेर हमसब मार्चमे 3टा मेजर प्रोग्राम करऽ जा रहल छी। 17 मार्चके जॉब फेयर, 18 मार्चके संदीपोत्सव और 19 तारीखके किसान मेला। तऽ सबसँ पहिले हम किछु जॉब फेयरके बारेमे कहऽ चाहब। एहिठाम बिहार आओर मिथिलामे एम्प्लॉयमेंटके मेजर प्रॉब्लम छै। बहुत से स्टूडेंट्स पूरा कोर्स कम्प्लीट कयलाके बावजूद जॉब नहि भेट पबै छै। ओ एम्प्लॉयमेंट फैसिलिटेट करैके लेल हमसब 17 मार्चके जॉब फेयर ऑर्गेनाइज कऽ रहल छी। लास्ट ईयर अपनेके पता हैत, दरभंगामे हमसब मैथिल समन्वय समिति, जेकि मुम्बई बेस्ड बहुत प्रसिद्ध नामचीन ऑर्गेनाइजेशन छथि, मैथिल समन्वय समितिके कोलैबोरेशनमे हमसब दरभंगामे जॉब फेयर केने रही, जाहिमे कि 100के ऊपर इंडस्ट्रीज आयल रहथि आओर बहुत से लोगके सेहो एकर फायदा भेल छल। एहिबेर हमसब यूनिवर्सिटी कैंपसमे जॉब फेयर ऑर्गेनाइज कऽ रहल छी आओर उम्मीद अछि जे मोर देन 200 कम्पनीज आयत आओर संदीप यूनिवर्सिटीके स्टूडेंट्सके तऽ फायदा हेबे करतै। हम ई चाहै छी जे मिथिला आओर बिहार आओर इंडियाके अदर यूनिवर्सिटीज आओर कॉलेजेसके छात्र सेहो एहिमे शरीक होथि आओर एकर फायदा लेथि। आओर बहुत जल्दी हमसब संदीप यूनिवर्सिटीके वेबसाइट पर जॉब फेयरके एप्लीकेशंस जे फॉर्म होइ छै, ओ हमसब अपलोड कऽ रहल छी आओर जतेक एस्पायरिंग स्टूडेंट छथि, ओकरा फॉर्म फिलअप करथि, जाहिसँ कि यूनिवर्सिटी हुनका सबके कॉन्टैक्ट करतनि। सर, संदीपोत्सव जे छै, ओकरा बारेमे तऽ लगभग लोकके पते हेतनि। ताहिके बाद अहाँ एकटा आओर बात कहलियै जे किसान मेला, एकर उद्देश्य की छै? तब एक तऽ पहिले कहलहुँ अपनेके हम जॉब फेयरके बारेमे। 18 मार्चके हमसब संदीपोत्सव कऽ रहल छी। संदीपोत्सव, that is the annual event, मतलब हम अपना छात्रके, छात्र छात्राके curricular activities and co extra curricular and co curricular एक्टिविटीजके promote करैके लेल, स्टूडेंट सब, स्टूडेंट्स आओर स्टाफके प्लेटफॉर्म दैके लेल हमसब संदीपोत्सव कऽ रहल छी। लास्ट ईयर सेहो करी, बहुत नीक रेस्पॉन्स भेटल रहए। एहिबेर हमसब फेर 18 मार्चके हमसब संदीपोत्सव ऑर्गेनाइज कऽ रहल छी आओर 19 मार्चके हमसब किसान मेला आयोजित कऽ रहल छी। किसान मेलाके सिग्निफिकेंस अछि, हमरा हमसब एहिठाम स्कूल ऑफ एग्रीकल्चर स्टार्ट केने छी आओर बहुत नीक response, B S C agriculture and B take एग्रीकल्चरमे बहुत नीक रेस्पॉन्स भेटल अछि। एहिमे स्कूल ऑफ एग्रीकल्चरके स्टार्ट करैके मेन मकसद छल, मेन मेन ऑब्जेक्टिव छल टू प्रमोट एडुप्रेन्योर्स और how to introduce technology in agriculture। वैज्ञानिक तरीकासँ केना कृषि कयल जाय, ओहिके लेल हमसब ई स्कूल ऑफ एग्रीकल्चर स्टार्ट केने रही और to establish bridge between School of Agriculture and the local farmers हमसब स्टार्ट कऽ रहल छी। एहिबेर किसान मेलाके आयोजन कऽ रहल छी। एहि किसान मेलामे तमाम जतेक एग्रीकल्चरल इंडस्ट्री छथि, ओसब शरीक हेता, ओसब एग्रीकल्चर साइंटिस्ट सेहो एता और अपन एक्सपीरियंस ओहिठामके फार्मर्सके, हमरा सबके स्टूडेंटके देथिन, जाहिसँ कि एग्रीकल्चरके, एग्रीकल्चरमे टेक्नोलॉजीके केना यूज कयल जाय, जाहिसँ कि एहिठामके कृषिके, एग्रीकल्चरके कॉमर्शलाइजेशन कयल जा सकै छै। आब देखबै जे एहिठाम जे मेन जे माइग्रेशन जे भऽ रहल छै, देखियौ, हायर हमरा सबके जे सन्दीप यूनिवर्सिटीके स्टार्ट करैके जे मेन पर्पस छल, टू चेक द माइग्रेशन। देखियौ, एकटा यूनिवर्सिटी खुजलासँ जे छै से माइग्रेशन बन्द नहि भऽ जेतै। मेन छै, भले ही हम कतेकके जॉब देबै, लिमिटेड आदमीके जॉब दऽ सकै छियै, लेकिन हम टेक्नोलॉजी या एजुकेशन हम तमाम लोकके दऽ सकै छियै। देखियौ, माइग्रेशन जे अगर हायर सैलरीज, मानि लिअ 50,000के ऊपरके सैलरी छै, ओहिमे माइग्रेशन अगर होइ छै तऽ ओ हर जगहसँ होइ छै। लेकिन जतऽ 10,000, 12,000, 15,000के सैलरीके लेल जतऽ माइग्रेशन होइ छै जाहि एरियासँ, ओ भऽ गेलै अहाँके, that is a matter of concern, जे एकर मतलब ई छै जे मिथिला अपन बच्चाके पेट भी नहीं भर सकता है। हँ, 8,000, 10,000के लेल लोग बाहर चलि जाइ छै। अगर मानि लिअ एहिठामका जे कृषि, मिथिला छै कृषि प्रधान क्षेत्र छै, अगर एहिठाम अगर एग्रीकल्चरके कॉमर्शलाइजेशन अगर भऽ सकै छै आओर अगर किसान अगर मानि लिअ 10,000, 12,000 रुपैआ मंथली अगर खेतीसँ अगर उपार्जन कऽ लेत, तऽ ओहि एहि मतलब कम सैलरीके लऽ के लेल जे छै से बाहर जाइके जरूरत नहि पड़तै आओर बहुत सारा माइग्रेशन चेक हेतै। तऽ ई एग्रीकल्चरके केना कॉमर्शलाइज कऽ सकै छी, ओहिके लेल हमसभ जे छै से स्कूल ऑफ एग्रीकल्चर स्टार्ट केलहुँ। आओर ई जनमानस तक केना पहुँचै, हर घर तक ई टेक्नोलॉजी केना पहुँचै, ओहिके लेल हमसभ ई किसान मेलाके आयोजित कऽ रहल छी। आओर हमरा भरोसा अछि, उम्मीद अछि जे अधिकसँ अधिक किसानके एकरा फायदा भेटत। एहि जेनरेशनके जे स्टूडेंट सब छथि, आओर हमरा लागैत अछि कि बहुत गोटेके हम देखै छियनि जे आब इंटरेस्ट होइ छनि जे हमर अपन जे जगह छै, ओतऽ बहुत रास जमीन छै, लोक कृषिमे इंटरेस्ट सेहो लऽ रहल छथि। लेकिन इएह बात छै कि ओकर जखन प्लस माइनस कऽ कऽ देखल जाइ छै, तऽ लोकके जे प्रेजेंट जे प्रॉफिट छै, ओ बाहर नजर आबै छनि, अपना जगह पर नहि आबै छै। तऽ अहाँके की लागै छै सर, कि ई सबसँ लोकके इंटरेस्ट आओर बढ़ि रहल छनि, लोक एतऽ अपन जगह पर काज करऽ लए राजी भऽ रहल छथि या एहिमे इंटरेस्ट लऽ रहल छथि कि नहि? देखियौ स्नेहा जी, बाहरमे जे जे low income group, after migration जे लो इनकम ग्रुप छै, ओकरा सबके तऽ बहुत परेशानी छै। मुम्बई, कलकत्ता, दिल्ली, ओ सबके स्लममे रहऽ पड़ै छै। एहिठाम खेत खलिहान, कलममे दलान रहै पे रहैवला लोकके ओहिठाम 10 बाय 10के रूममे शिफ्टमे सुतऽ पड़ै छै ओहिठाम। हँ, तऽ बहुत ज्यादा नारकी जिन्दगी जीबै छथि ओसभ। लेकिन कोनो उपाय नहि छै, किएक तऽ इरिगेशनके प्रॉब्लम छै, बहुत तरहके प्रॉब्लम छै। लेकिन एखन देखलियै, एक मतलब हम माननीय संजय झाजीके हम बधाई देबऽ चाहै छियनि जे एखन जे हुनकर जे इनिशिएटिव एलनि हेँ, जे कोसी प्रोजेक्ट सुनै छलियै जे 40 साल, 50 सालसँ अधूरा पड़ल छल, एखन जे स्पीडसँ ओ कैनाल बना रहल छथिन, हमहूँ देखलहुँ हेँ गाँवमे जे बहुत सुन्दर नहर ओ हमरा गाँव तक आबि गेल अछि। पिछला बेर हम हुनकासँ भेँट केने रहियनि आओर एहिबेर देखलनि जे एलहुँ हेँ तऽ चलि रहल छै। तऽ ई नहरके, नहर योजनासँ, कोसी नहर योजनासँ हर खेतमे पानि पहुँचतै आओर हम कहै छी अहाँके जे एग्रीकल्चर सेक्टरमे काफी बढ़ावा एतै। दोसर चीज, हमरा सबके जे फोकस छै, एग्रीकल्चरके केना आओर लुक्रेटिव बनाबी। मैन जे छै, मतलब अहाँके लेबर इंटेंसिव सेक्टर छै, एहिमे अगर मानि लिअ केना टेक्नोलॉजीके केना इंट्रोड्यूस कयल जाय, जाहिसँ कि फार्मरके, किसानके प्रॉफिटेबिलिटी बढ़ै। जाहिसँ आओर अगर हम अहाँके कहै छी, अगर अगर 1 बीघा जकाँ जमीन छै आओर अगर सालके अगर 1.5 से 2 लाख रुपैआ अगर मानि लिअ ओ ओहिठामसँ अगर इनकम भऽ सकै छै, मानि लिअ अगर अगर अर्निंग भऽ सकै छै, तऽ अहाँके हम कहै छी माइग्रेशन जतेक होइ छथि, ओहिमे कमसँ कम 25 से 30% आदमी जे छै से बाहर नहि जेतै आ गाँवमे खेती बाड़ी कऽ कऽ इज्जतसँ अपन रहत। हमरा सबके लोकल गवर्नमेन्टके हम सेहो रिक्वेस्ट करै छियनि आओर जे एहिठाम जे एंटरप्रेन्योर छथि या लोकल छथि, हुनका से कहबनि जे कृषि दिस ध्यान दियौ, मेहनत करू आओर 10,000, 15,000के जे बाहर जाइ छी, से अहाँके गाँवेमे अहाँके ओ चीज भेट सकैत अछि। आब देखबै अहाँ, अगर अहाँ आन्ध्रा प्रदेशमे जायब या तेलंगानामे जायब, तऽ ओहिठाम देखबै जे खेतमे आड़ि बना कऽ छै से ओहिठाम माछके उत्पादन कऽ रहल छथि ओसभ आओर हर जगह मछलीके एक्सपोर्ट ओ कऽ रहल छथि। हमसभ कहै छियै ने, अपने अहाँ कए बेर कहै छियै, माछ की कहै छै, माछ मखान पान कहै छियै ने। आब माछ खायब, मिथिलामे माछ खायब, लेकिन माछ नहि मारब। हँ, तऽ ई हम एहिठामके लोक कहब जे एतेक एहिठाम एतेक लो लैंड छै, डोरा छै, पोखरि छै, नाला छै। एकरा सबके अगर मानि लिअ एहिठाम मछली पालन अगर कयल जा सकै छै तऽ कमसँ कम जे बाहर जे पैसा जाइए अहाँके आन्ध्रा तेलंगाना जे पाइ जाइए ओ तऽ कमसँ कम चेक भऽ जायत। लेकिन एहिठाम जे छै से ओ ओहि टाइपके एकटा एंटरप्राइजिंग एंटरप्रेन्योरशिपके प्रमोशन सेहो बहुत जरूरी छै। आओर एहि टाइपके जे इवेंट छै अहाँके किसान मेला, एहि जॉब फेयर, एहि सब टाइपके जे प्रोग्राम छै एहिमे लोक अगर अधिकसँ अधिक शरीक करता तऽ हुनकर, ई हम नहि कहै छियै सब आदमी खुशहाल भऽ जेतै, लेकिन एकटा थॉट प्रोसेस चेंज होइ छै, आदमीके एकटा आउटलुक बढ़ै छै, नॉलेज होइ छै। एहि वजहसँ ई सब चीज हमसब प्रोग्राम कऽ रहल छी। मिथिला मिररके समय देला सर बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद स्नेहा जी। सुनलहुँ अपने सब, ई छलथि डॉक्टर संदीप झा जे संदीप यूनिवर्सिटीके चेयरमैन। आओर हमरा सब अक्सर जे छै से एहन एहन लोक सब सङ्गे बैसैत रहै छी, ओ एहि दुआरे कि मिथिलाके सोचिकऽ या मिथिला लेल किछु विजन राखिकऽ जे सब काज कऽ रहल छथि ओकरा सब हुनका सब सङ्गे बैसला पर लागै छै जे किछु काज जे छै भले अहाँ बाहर कमा रहल छी पर किछु काज अगर मिथिला लए भऽ रहल छै तऽ ई मिथिला लेल बहुत महत्वपूर्ण छै। तब फेर कोनो अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, सिजौल, मधुबनी। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।